के महिला के महिला है ना हाथ उठावे ले ए महिला कथी मारते महिला कथी एकरा मारतै? ए, देखै छियै, मार लड़लै हमरा सँ। मार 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 अखन नीक लागै छौ ई। पहिले एकरा पीट ये बगिया के चोर गे अरे बाप रे तोरा अखनी केना छोड़ दी तोरा ई हिम्मत जे घर में घुस के खा लेती खा लेती खा लेती खाय ला जेबी बोल अरे बाप रे बेगर पूछल तू घर घुसली केना तोरा त मना केने रहियो ना भूख करे रहियो लागल ना मना छल के भूख लागल छौ त उखड़ लियो उखड़ लियो उखड़ लियो चुटकी अरे उखड़ लियो हां भूख लागल छौ बाप रे बाप गे तोरा कोनो गतर में हानि लाज नहीं छौ आ तोरा एक एक से दिन लगै छौ रोज एयर लाइत कहियो सुनै वाला सुनै वाला हम्म? कियाक तू घैहर बहुत छी उतारि दै छी बाप रे बाप ढोल जकाँ घसिया के दिन राति बजबै छी एकरा खातिर तऽ हम दिनो दिन हम सिखल जाइ छी हँ आ तब धो छी तू डंको रखने रहियै सेहो नहि मिलै छै गोर लगै छी हमरा चलबै हम की बिगाड़ै छी तोरा लाइट जुत्ता सब नहि असर करै छौ कियाकि तू बड़का ढोल छी ना तोरा चाही डंटा तोरा चाही डंटा समझ गेली ना किया ने कतौ जाकऽ डूबि धसि कऽ मरि जाइ छी चाहे कतौ जाकऽ भीख खोबै तऽ खोबऽ ने कथी लए हमरा कपार पर तू पड़ल छै आँय? एक तऽ हमरा माथा हरदम टनकैत रहैया कि जो टाटी वाला तो फोन कऽ कऽ कहिया हमरा मायके नीक जकाँ तू सेवा कर ओकरा तऽ ई नहि पता छै जे सेवा तऽ यहाँ करै छै जतऽ पिछड़ाबै छी ओकरा मायके ओकरा नहि पता छै हम चाहै छी कि जब तक ओ मर्दाबा गाँव आबे ओहिसँ पहिले तू कतहु चलि जो अगर जिंदगी चाहै छै तऽ नहि तऽ तोरो आबै छै कहि देबू पहुँचा देबो स्वर्ग धाम निकल निकल अंगना से। कहि देलियौ हम अपन सलामती चाहै छै हमरा अंगना में नहीं है कहबै वएह बुआ के मरि गेलै कतौ सनकि गेलै बुझलिही किया कि अब तोरा सर जा तोरा सर जा हे भगवान ऐसे अच्छा मौत दे देने नहीं तो एहन पुतोह दुश्मनों के नहीं दियो नहि केलक सुन सुन हम तोरे लग जाइ छलियै हमरे लग हँ की कहै छलखिन गोर लागै हँ छी खुश रह खुश रह पैर की लगै छ गोर गोर पर नहि हमरा- लागी हम देखबन तऽ अरे गोर की लगै छ की भेल? गोर लगै छ आ कि झटहा मारै छ हम तऽ किछु बुझिते नहि छियै एकरा गोर लगनाइ नहि कहै छै हँ कि गोर लागि लेबै आशीर्वाद देथिन किछु हमरा नहि कहता लेकिन ताहि सबसँ काज नहि चलतौ जतुन तऽ की केलियै ना हम से पहिले कहो जे एना बाजै छथिन हैं कथी आ केलियै तऽ एना? ओहिना हम टोकि देलियऽ तऽ की केलियै हैं? कहथिन तब अरे- ना एने बिसरि गेलहक पाइ जे नेने छलहक से पाइ दिअ के मन नहि करै तऽ छ देखथुन पाइ जे नेने छियन हँ। तऽ ई तऽ परसुखिन जे कह गेल रहथिन घरे हँ। तऽ कहने रहियन कि नहि काका एक महीना मे होइ छै फेर एक महीना, एक दिन के एक महीना आँय? बनबै छै। एक आँय? दिन के केना एक महीना बनबै छै से पहिले कहू तऽ जोर से नहि बाजल करू तऽ बुझलखिन दुनिया मे ककर के अच्छा। अपने आगे पाइने दुनिया मे के नहि, नहि नहि, होइ छै से पहिले उल्टे कहू समाज मे चोरी। सबके बेगरता सबके लागे सुनऽ ने उल्टे चोरी आ उल्टे सीना चोरी की चोरा लेलियै ने हिनका घर मे आँय? जाकऽ से कहू कथी चोरा लेलियै ने एक दिन चोरी का कहै तोरा छथिन? एक महीना होइ छ ए जाय बेर जाइ छिय तै बेर तू अहिना हमरा से टाइम लै छ देख एना केलासँ लोग पैंच उधार देनाइ ककरो बंद कऽ देतै हम एकेटा बात कहै छियै पाइ लेलह ठीक छै तोहर काज भऽ गेलह आब तू हमर पाइ लौटा अरे दे। कहने रहथिन तऽ कहलखिन सुइ जोड़ कर लेब तऽ हम कहलियनि ठीक छै हिनका सुइ अच्छा। बार बार टोकथिन नहि, नहि, तऽ ए। एना मे दऽ देबनि लका दही जे चमड़ा छील लेथिन देह के, मंगनी तऽ के से कहत ककरा पहिले। पाइ दै छै आँय? आँय? मंगनी के ककरा दै छै सुइद के मतलब ई थोड़े छै जे अहाँ 2 साल 4 साल 5 साल रखने रहब तऽ जते दिन रहतौ हिनकर आँय? फायदा छनि कि ना कि हमरा हमरे घर फायदा छै हमरा किछु एहन छियै? फायदा नहि चाही आँय? आँय? कहत ने पहिले तो एते जोर पूरा से गाम बाजै है छथिन। पूरा आँय? गाम से तू अहिना जाइ छै गाम से पैसा ये उधार हम ले क्या कहने, कऽ इनके तऽ कखनो कहलकै कमाइ छी जे हम, आँय? अपना ए? घर के उठेलखिन तऽ बड़ नीक आ लोक उठेलखिन तऽ बड़ नीक लोक खराब। जकाँ पाइ दऽ दऽ नीक लोक जकाँ बुझल हम नहि नीक हाँ। लोक अहाँ लगमे बनै छी बुझलियै कहलकै जे नीक लोक पाइ जकाँ लऽ कऽ पाइ। ऐसनो बड़ नीक पाउडर लोक छथि। ऐसन फैशन में पाइ तऽ अहाँके कने देह जानी अहाँके बहू नहि करैए अहाँके कहै बेटी नहि छियौ करैए अहाँके हम पुतहु तोरा नहि दू दिन करैए का टाइम दै छियौ पाइ दऽ नीक नहि हेतौ कहि देलियौ ओ केना नीक होत बाजार खस काकी कथी लए कनै छी की भेल देखो अहिना कहीं कनलै है बेटाके तबियत उबियत खराब है की तऽ तबियत खराब छै कि केहन छै कते दिन से बातो नहीं केलिए नहीं बात करबै हम मौगिया मारैया रे बौआ ककरो नहीं कहियै मारै है पुतहु अहाँके जोटा नोच नोच के सबसे अंगना गिरी लाग बाप रे बाप आ ये देखे में तऽ नहि लगै छलै मौगी एहन है कन नहीं कहियै के करो नहीं तऽ फेर मारत हमरा आ बेटा से बातो नहीं करबबै हमरा। कहबै केना नहि ओकरा एते मजाल कि साउस के लोक मारतै आँय बूढ़ पुरान के घिसिया घिसिया के मारतै ओकरा तऽ पिलुआ फड़तै मौगी के एक तऽ देखे में नीक है ऊपर से चाइलो ओकर खराबे है ठीक है जाओ नहीं हेतै तऽ अहाँके बेटा से हमरा बात होतै तऽ हम कहबै छोड़ा के फोन कऽ के बेटा से बात हमरा भऽ जेतौ रे बौआ तऽ एक बेर हमरो गप करा ठीक है हम करा देबै अगर फोन हमरा पर करतै नहि तऽ हम करा लेकिन देब ककरो नहीं कहियै एना नहि करैके चाही लेकिन हौ घंटी बाबा सुना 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 की भेलै मालूम है गाँव आरमे हमर मम्मी गेल छलै कतऽ ललिया ओतऽ बुझलक हँ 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 अरे की पूछे छ ललिया के जे पुतहु है लाली के बड मार के मारे है अब बताब एना करे नीक बात है मारै छै तोरा नहीं पता है अरे हमरा तऽ नहि पता अछि ए मत पूछा हमर माय गेलै तऽ हमरा माय के गाड़ी बात देलकै अरे नीक नहि होतै ओकरा हमरा तऽ बुझाइए कि हँ। एहि गाम के जते जे छै से नवका नवका मौगी सब छै ने हम्म। आगि जकाँ धाधाइ छै धाधाइ छै आगि जकाँ दादा, तऽ तू आँय? गाँव के अरे बड़ ओ बुजुर्ग छह। चुगली छौ ने तकरा पाइ देने छलियै मांगै लए गेलियै हँ। बाप रे बा जेना बुझाइ छलै जे हमरा निकलि जेतै अरे पाइ देने छलियै तेँ ने मंगलियै आ ई मौगी हँ। जे मारै छै हँ। ऐं, कह तऽ बेटाके पता ई सब नहि छै रौ तोरा तऽ फोन तोन करैत हेतौ ने दोस्त पहिले संगी छौ। करे छलै अखनी नहि करे बुझलहक ओना करते तऽ हम कहबै कि तोर नहीं, बहू नहीं। जे एना एना करे हो ई गलत तऽ बात है ई तऽ अनर्थ भऽ रहल छै कह तऽ तैं दुआरे तोरा कहलियै गाँव के बड़ बुजुर्ग छह कनि केना समझबऽ बुझबऽ। बेचारी ओहि अभी कतऽ जाइ छहक अखन तऽ हम कनि चौक दिस जाइ छी चाह ताह पियब आब ते कनि ओकरा से भेंटो कऽ लिहक बुझलहक कनि समझा भेंट दिहक। केना नहि करबै रौ करिहक। ए, नहि केना भेंट करबै ठीक है कते ने अंगना घरमे लागल रहै छै कहै छै ने असगर पर पर मोन अरिया समय चलि एलै। की हाल समाचार है हाल समाचार ठीके छै बाप रे देखे में तऽ बड़ चिकन लगै छै लेकिन चाइलो व्यवहार जे नीक रही तऽ कते नीक रहितै अच्छा ई कहू अहाँ जे हमरा सरिया कऽ एली हन जे चालि व्यवहार अहाँके नीक नहि यऽ ककरा घरमे जाकऽ हम सुगरसँ हगबा एलियै हन अरे केकरा घर में हगबै दोसर के घर में हगबै तऽ अहाँके छोड़ि देत वएह तऽ कहै अहाँ छी। अपने घर में हगै छियै केकरा घरमे सास के घुसि जे कऽ दिन तौला राति कराही मारै रखा छियै एलियै पीटै हन। छियै जे नीक करै छियै आँय? अच्छा तऽ ई साउसके समाध लऽ कऽ एलियै हन। हँ ई सब बहुत गलत कर रहल छियै अहाँ अपन घरके टेटर निहारू हमरा अपन- समझाबै से बदतर हेत जे अहाँ अपना बड़की भौजाइके जे समझा देबै जे मायके जे उठौना कयने यऽ साँझ भिनसर तऽ बेहतर रहत जे कोई हुलकी अरे नहि उठौना मारत के ने मारबो करे ने तऽ दुलारो करे है प्यारो करे लेकिन अहाँ नहीं तऽ नहीं घिसिया घिसिया के मारे ही भगला के कहै छै भगवान कि से घेघ कम से वाली कम दुसै डरू लेलखिन हन, भगवान अथी बगैर घेघ वाली के दुसै ले हिनकर अपना अंगना में 12 करम होइ भगवान से डरू बूढ़ पुरान के मारबै तऽ भगवान भगवान से डरू जब तक जवानी है तब तक अच्छा। मस्तानी है बुढ़ापा होतै तऽ कतऽ अपना जायब ले झाकू ना देखा लियौ जब अहाँ तक अपना ले जवानी झाकू। मस्तानी बुढ़ापा में पता अपना चलत ले झाकू जे अहाँ जवानी कहियो में बूढ़ बढ़िआँ होबै छियै, अहाँ के बुढ़ापा में बेटा केहन पुतहु हैत। होत नहीं नहीं अहाँके अहाँ के कोनो सब हेत बढ़िआँ से थूरत अहाँके बढ़िआँ कोनो नहि हेत से अपना ले झाकू कि हम भगला कि हमरा अंगना से कि हमरा अंगना से। थूरै छै हम जे तऽ थूरतै सम- तहिया देख लेबै हम तऽ समझाबै जकरा लए एलियै, नहि थूरतै से समझबै तऽ फाड़ि हमर की लेतै। करबै? हम तऽ हमर नीके बड़का बात कहै समझाबै छी। लए एलखिन हन पहिले हमरा समझाबै सब बात सास रहत के बेचारी कहने छलै एकर कते कहने छलै आँखि से ओकर आंसू गिरै छलै अथी करै छलै अहाँके बेसी दया लगे तऽ नेन जाइयो हम केला लऽ जेबै? भौजाइ आर तऽ बेसी आँय? सेवा करे ना माय बाप के वएह संगे संगे ओकरो सेवा कऽ देतै नेन जा गांव समाज में गंदगी फैलावे लोग सब दोसरों के बेटी पुतोह तोहर करतै, भौजाइ आँय? कहलकै तऽ बड़ नीक आ हम कहली तऽ बड़ खराब अपना घर के टेटर नहीं सुझै छै दोसर के चले छली हार अहाँ से मुँहे लगनाइ बेकार है सही में बुझलियै लगै ने छै डिबिया के गैर नहीं देखाइ छै आ दुनिया के रोशनी कने फिरै छै जे दुनिया के रोशनी कने फिरै छै बड़ी आबै छथिन भलमानस बका हमरा समझाबै ले हम समझाबै छी अहाँ समझू रे बहुक पोता अपना भौजाइ के समझाएगा जे बाप के नेराटी में हाथ धऽ कऽ आ मुँह में मुँह दै छौ पटै भाभी हँ बौआ की हाल चाल हँ छै प्रणाम प्रणाम कुशल छियै हँ कुशल हम छी तऽ कुशल छी जाइ छलियै चौक दिस संजोग से अहाँ मिल गेलियै अरे ओ नहि है के ई शनिचरी हँ जे बियाह कऽ के लौलकै हन आ बेचारीके बताउ एगो बेटा एगो पुतोह ओ बेटा जे से बाहर रहै है हाँ। आ पुतोहु आ छलै साउस छलै बढ़िआँ से रहितै खैतै पीतै खुशी परिवार बितेतै आ से सुनै छियै कि तते ओ मारै है साउसके ओकर जवाब नहि तऽ मारै छै बड्ड मारै है आब अहाँ सब अंगना घर जाइ छी तऽ कम से कम समझेबो बुझेबो करतियै ने बड्ड मारै है हमसब बेचारी कनैत देखियौ, रहै है सुनू बौआ हमसब एहि सबसँ मतलब नहि राखै छी अनकर गाड़ी घर के लेत से कहबै नीक आ उल्टे सब करम कऽ कऽ विदा कऽ देत आइ काल्हिके कनिया मनिया केहन होइ छै से ने होइ छली बहुरिया झाँपि लेली बहुरिया खापड़ि लोक कहै छलै बहुते सुन्दर छलै आ होइया साउसके मारै पीटै आ, एते धूमधाम से बेचारी शादी केलकै आ देखियौ ओकरा एते दशा भऽ रहल एखन बुढ़ारी में ओकरो काल्हि बेटा पुतोह होतै ओकरो एनाहिते हेतै अरे औरत के। सबके हेतै हैं? ओकरे नहि होइ छै अरे बहु काल्हि भी मने सास अहूँके बनेगी हैत, कल हमरो हेतै है कि नहि? सबके हेतै गाँव घरके ऐसा संस्कार के हीन करै छै देखा देखी सब सीखतै आ सब करतै बुझलियै तऽ जाकऽ किएक ने कहै छियै कहबै हमरा तऽ ने नहि भेटलै हँ लेकिन अहाँ उम्हर जाइ छी अंगना जेबै तऽ कनि समझेबै हमरा बुझलियै कहै छी जाय लए हमरा झोटा नोचबैके है से कहू ने हैं? प्रयास करबै गाँव ठीक समाज छै। में गंदगी फैलबै हेतै तऽ लेकिन अहाँ कहै छियै ने तऽ हाँ। ठीक छै हम कहबै बुझलियै लेकिन बुझबे करै छियै कहबै तऽ झोंटा बाँचत नहि नोचेबे करत आइ काल्हिके कनिया मनिया केहन लोल ठोर बहसल होइ छै ने से बुझै तऽ छियै बहसल कहतै होइ। मारै छियै अपना साउसके अहाँके कथियो ठीक छै ठीक छै अहाँ जाउ कहै छी तऽ हम नहि सुनै छी अहीँके कहै अच्छा तऽ सौंसे गान बेन बट्टा बाटल भऽ गेलौ तोरा ककरो अंगना घर नहि गेल छली खरियान पर बैसल छली रे बाप कखनो कऽ तऽ मोन होइए कि जहर मार खा कऽ हम ही दुनियासँ चलि जैती रहे जे तू आओर चतरि कऽ रहिता रहे बुझलिही तू हमरा जीना दुर्लभ जीना दुर्लभ भऽ अरे बाप रे बाप ये बेटी मर दियो ई कह ओ छौड़ा मंगला के के कहलकै के कहलकै हन पूछलकै ये काकी की होइ छै ओकरा कहले छै तऽ कहलियै पेट मे दर्द होइए हम अच्छा नहि कहली ओ ओतर जानी छियै जो जानि गेलै जे पुतहु पर दुख दै छै ओकरा खाय लए नहि दै छै मारै छै जे छोरा बहु पोता आबि कऽ हमरा घर पर आबि कऽ हमरा समझाबै लए नहि आयल रहै। कहली हम ककरो किछु नहि कहली जे ओकरा देख के देखै छी ने कते दासा करै छै ओकर पुतहु। जाइ छै कहै लए। आइ तोरा हम बपहिया छोड़ दे हमरा चलि आयब एतऽ। छूत हो रही चैन से मोहतरमा आब अहाँ बैठू बुझलियै हमरा छोड़ दे मोरा देबो आब तोरा हमरा हमे जिया देबो एना हाथ रख हाथ रख तोड़ देबो रख छोड़ दिया तोरा तो छोड़ देलियो तोरा तो मौका देलियो हम चल जो तू एतऽ से अपन जिंदगी जान बचा कऽ आ कतौ मांग चांग कऽ खाई है खुशी जिंदगी बिताई है छोड़ दे चलि जा तोरा लिखल जे छौ गांजा से तो खेबे करबी किया छोड़ दे हमरा एतऽ तू बैठल रह यार आ तोरा गरम पानि के जखन जरूरी पड़तौ तऽ कऽ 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 हम दैत रहबौ आ ओहि लऽ कऽ जते घाव छौ तोरा रहबौ घाव के आ गर कोई अइलौ फेर इएह में डुबा डुबा कऽ मारबौ समझ गेली पड़ल रह पड़ल रह। हे भगवान हमरा मौगा तऽ नहि मौगा से नीक हमरा मौत भेट जाय बाप रे बा एते जुल्म करतै रे कालू की भेल हौ ए पता नहीं हो तोरा कथी ओ जे ललिया काकी है हाँ तेकरा पुतोहु जे है बड्ड मारि के मारै है ओ तऽ हमरा पता है ओ घंटियो काका मिलल रहे ओकरो कहलियै तू कहलकै हम जाके समझेबै आ हम जे गेलियै मौगी के कहै लए तऽ हमरा एहन एहन के गारि देलक हमरे उलहन परतार दै छै वएह दुआरे तऽ हम नहि जाइ छियै हमरा माय के परसू गरिया के भगा देलक एक बात बताई तऽ लोक नीक बात कहतै साउस केना कऽ के मारतै नीक नहि पुतोहु है तऽ कहतै। पुतोहु हमरा नहि तऽ तऽ विचार छै रहतै कि चल सब कोई एक बेर ओकरा डांट दबार करबै तभिए सुधरतै एना मे तोरो भौजी हमरो भौजी सब खराब भऽ जेतै सब सीखतै ना नया नया कनिया मनिया तऽ बियाह कऽ के सब साउस पर ओनाहिते अत्याचार केना? करतै आँय एना कर ना हमरा तोरा से कथी होतो सबके पूरा गांव में कहि दै छियै आ कहबै चल ओकरा घर पर बढ़िया तऽ मौगी के अथी घंटी करबै। बुढ़वा तऽ कनी छलै ओकरो ओहि काका के कहि दै छियै हँ तऽ जाके कहि दियै हमहूँ जाइ छियै ओहि टोला में कहि जाइ छियै कहबै कहबै तऽ लड़बे करतै बुझिते छियै पहिलैए से सबटा सड़ि गेलै से तऽ कनिया यै आँय? की करै छियै घरके छड़ा लेब से नहि होइए केना पूरा टिक जाइ छड़ा लेबै कहलियै हन पैसा कनि भेज देबै यौ तऽ कहलकै मालिक देबे नहि केलकै हन अगिला महीनामे देतै तऽ भेज देब तऽ कहलियै सबके हटा कऽ आ नहि हेतै तऽ अलिबेस्टरे चढ़ा देबै के छड़ा छड़ी करत भरि जिनगी हँ उएह नीक होत हँ कहलियनि की कहथिन ने कोनो काज हँ, देखियौ बिना काज से कतऽ के जाइ छै सही बात बुझलियै नहि एहि दुआरे कहलियनि जे लगमे कोनो एली काज हन। लेलखिन तऽ कनि जल्दी कहि देथिन तऽ हमरो मारि काज छी तऽ बुझबे करै छथिन असगरुआ छियै तऽ हम बैठल किया रहबै काकी ताहिसँ कतऽ गेलखिन छलखिन बागने मे अखनी खा कऽ निकललखिन हन केनहु गेलखिन हन खा कऽ निकललखिन हँ हँ देखियौ हम तऽ नहि अहाँके अङ्गना घर आबै छी से तऽ देखते छी हमरा तऽ अपने काजसँ फुर्सत नहि है केकरा बुझलियै? फुर्सत छै ये हमरा तऽ हँ। ठाढ़ होइके फुर्सत नहि छै इहो ठाढ़ भेल छियनि हिनकारा लगेना फेर बहुतिन कए गो काज हमर हरमाज होइ छै तें कहलियनि कनि जे कहैके छनि से कनि जल्दी आ देखै कहथिन, हम छियै निकलबै। अगहन महीना छै धान तानके समय छै तऽ सुनै छी जे अहाँ कहाँ दिन सासके बहुते मारि मारै छियै कहू कनिया बुढ़िया एते कठिनसँ की कहै छै पोसलकै पाललकै सब कुछ केलकै तब ने अहाँसँ बियाह भेल अहाँ एलियै, सुनथिन से सुनथिन कहू पहिले हमर कनिया। बात सुनथिन आँय? दोसर एते खिस्सा एक जोरसँ- लऽ कऽ अयथिन रहए एते जोरसँ तखन जे बैठे लए बाजै पीढ़ियो छियै, दितियन से रहए बाजने आ से पाँच नहि मिनट होत, टाइमो दितियन रहए बुझलियै? सुनै लए चनचना आ ई जाइ हमर छी घर से। के खिस्सा हमरा ना सुनथिन तऽ घर के खिस्सा मारबै देखै छियै बोरा बुआ हमरा ई कहलखिन देखलखिन तब हमारे बुझलिहन, ई हम देखलखिन गेलिहन हमारे देखै लए, उ तऽ बोरा हम पोता कहाँ बोरा छियै बेसी प्रणाम, काबिल से कहू उ बोरा पहिले। पोता बोरा बेसी आँय? काबिल वएह कहलखिन हँ, जाकऽ हम तऽ बेसी बुझिते काबिल। छलियै जे आब तऽ अहाँ हमर जात उतारि देब जाइत हम कहाँ कहै छी ने, हम तऽ देखते छलियै, कहै छलियै, बहरिया झाँपन आ लेली सौंसे बहरिया गाँव सब खापरि। फालतू छै, अहाँ तऽ सब सब नीक छी। कहलकै जे अहाँ ललिया सब के नीक पुतोहु छी। बड़ सुन्दर छै शनिचरी अखन जे ओ खापरि लऽ लऽ कऽ घूमै छै सौंसे तऽ सेहो लोक देखै खापर लऽ छै। कऽ एखन घुमबे करै छियै बुझलियै? नहि तऽ कए गो मौगी मुनसा के सिया के कपार पर तऽ पटकि मौगी देबै मौगी मनसा के जे कपार हाँ। पर तऽ अहाँके छोड़ देत ए, अहूँके तऽ पटाइ किछु बनबै लए जाइ देत, छियै? से कहू ककरो पहिले। अंगना मार मांगे लए जाइ छियै? अहाँ ककरो ककरा अंगना भीख मांगे लए जाइ गाँव छियै? के ककरो अंगना संस्कार हगबै लए जे जाइ रहै छियै? छै ककरो तऽ नहि अंगना ककरो जाइ छै किया बोलबै एतऽ लए, अंगना मे? बुझलियै? कोइ किया एतऽ अंगना मे? ओ अहाँ अंगना मे किया अहाँके अहाँ मार किया गेली? अहाँ अहाँके अपने मार एलियै गेली? निमह जेबै अहाँ जाउ। किया जेबै ककरो अंगना घर अहूँ सब से हमर भात साउस मारि देत छियै। बुझलियै ओहि लए बटका एहन शिक्षा रहत तऽ गाँव घर के संस्कार जे हीन करबै तऽ अहाँ आ उ बेसी मारै छै संस्कार काल्हि अहाँ से उ बेसी मारतै संस्कार हमरो वाली, मारत जे साउस के अहाँके जहर मारत खिया कऽ मारि अहाँके देलकै। एहने रहत जवानी साउस के सब जहर दिन खिया कऽ मारि देलकै, अहाँ अहाँ बूढ़ बेसी होबै जहर खिया अहाँ कऽ बेसी देखने रहियै जाकऽ, आँय? सुनै छी देखने ससुर रहियै? के लिअ ससुर बाप रे, के पेट में फूट गेल गाय अहाँ आयल रहियै देखै लए जे हम केना कऽ मारलियै मौगी केना कऽ मनसा पिटलियै के, से। जे मौगी मनसा रहत जे अपना ने, निभाइ लाल गेल जूता ने। अपने खायब, हमर जकरा की लेब? खापर से से टांग कहू ने, ठोकि देबो। जकरा ठोकबै जा, से अहूँके खापर ठोकि से देत टांग बढ़िआँ ठोकि सँ, देबो। बुझलियै? जकरा एना नहि टांग छोड़ि ठीक देत। पर होइक दो। जे अपना ठीक पर होइक लिअ, बापक ठीक पर होइक लिअ, भाइयो ठीक पर होइक लिअ, तोरा दादा के कर में हगबो, से तोरा हमरा बेटा दादा के बुझलियै? कर में हगबो, तोरा जकाँ हमरा भागबै तऽ हम छोड़ि देबौ। खानदान के तोरा कर में जकाँ एहन हगबो। खानदान के नहि छै जे हगने फिरै छियै, बुझलियै? हे नीक कुल खानदान के छै, संस्कारी छियै। सास के जहर खिया के मारि देलही गे आ ओ दिन ससुर के पेंटे में धोतिया में मुता मुता भरेली गे धोतिया पदमाइन भकालन हमरा लंग बजेल अनकारा घर के खिस्सा लकायता से सौतीन सब हमरा कहले कि सास के बड़ मारै छै बड़ मारै छै कि मारबै नहि गे हमर सास हमर जे मन है से करम पंचायती करे ला आबै छथिन चीर के मसाला चाचा प्रणाम आ खूब खुश रह की हाल छौ रौ बोरा जी बढ़िआँ छी अपने कुशल छियै एकदम एकदम कुशल छी एकदमसँ कहाँ झटकल जाइ छलियै एम्हर कतऽ जायब गाममे कए तरहके समस्या रहै छै ने एम्हर जाउ कि ओम्हर जाउ कि ओहिठाम जाउ कि ओहिठाम जाउ सब फोन कऽ दैया कने एम्हर आबहक काका तऽ जाय पड़ैया शनिचरी हँ हँ जे कनिया है आ कहू ने जेकरा कहू एक- ने एगो बेटा एगो पुतोह अच्छा हँ हँ बुझि गेलियै बुझि गेलियै याद पड़ल? ओ ललिया के जे ओ पुतोह मारै छै पुतोह जे मारै छै एकर जवाब नहि अहाँ हमरा तऽ कहने छलैया बुझली ने हँ। हँ ई नहि छ छोड़ाके कथी नाम छै करिया, करिया करिया करिया, करिया। एक दिन भेंट भेल तऽ हमरा कहलक एना एना बात हँ। लेकिन हमरा दिमागे पर से कि फेर मारलकै फेर जे से जुल्म कऽ रहल है ने आब अहाँ तऽ बुजुर्ग आदमी छी अहाँके बात तऽ मानते ओ समझते आ गाँव घरमे एते ओकरा जे छै शान बढ़ि गेलैए कि जखन मोन हेतै तखन मारबे करतै अरे कथीके कमी छै बेटा कमा कमा कऽ पाइ पठबै छै तकर मतलब छै जे बेटाके कमाइ पर जकर जनमल बेटा छै ओ कमा कऽ दै छै ओकरा ओ ऐश करै छै आ ओ बुढ़ियाके मारतै वएह ने कहलहुँ अहाँ बुजुर्ग आदमी छियै कम से सुन कम आब ई बहुत भए गेलै बुझलियै हम ओहिठामसँ अबै छी ने तऽ हम आबि रहल छी आ तोहूँ सब तैयार यऽ तोरा सबके बजेबौ ने एकदम चलि अबिहे ठीक छै जाउ जुलुम लोक अङ्गना लोक जेतै तऽ लोक लड़तै की भेल ये भौजी? धू की हेतै बौआ, ई बोरा बौआ भेंट भेलखिन। हम ताहि दुआरे ककरो घर अङ्गना नहि जाइ छी, अपना कामसँ मतलब राखै छी, बुझलियै? जे लोक अङ्गना जेबै कोनो बात कहबै तऽ लोक गारि पढ़त। हाँ, तऽ मुद्दा गारिक के घर बात किया करू ने के? की बुझलियै? हाँ। तऽ बोरा बौआ कहलखिन कि जे शनिचरी जे छै से एकर ललिया सास जे छै ओकरा बड्ड मारि मारै छै। ए, से ई गाँव तऽ घर पूरा के गांव में हल्ला, अहाँके नहीं पता है? हमरा नहि छलए बुझल। हमरा उएह कहलखिन हँ जे अहाँ सब औरत छी, जाकऽ कहबै। हम जेंट्स भऽ कऽ जाकऽ कहबै तऽ की कहत, हमरा अङ्गना अबै हाँ, है हाँ। फलाँ चिन्ना। गेलियै हन, कहलियै हन, ताहि खातिर हमरासँ लड़। हमरा कहै छै तू साउसके जहर खिया कऽ मारि देली। सुनलियै ने तऽ कतहु साउसके जहर खिया कऽ मारि देलियै हन? कतऽ? आँय, तू एहन छै, तू ओहन छै, तऽ के मुँह लगेतै से कहू एनाहिते पहिले। हमरा माय के आँय? गाड़ी बात दऽ के पठेलक तऽ हम आर नहि जाइ छियै। ओना तऽ हम लड़का उड़का छियै, नहि जाइ छियै। घंटी काका के कहलियै हन, मंगलो मिलल रहै ओकरो कहलियै। हम देखै छियै सबको एके बेर जाके कहियो तभिए ठीक होत। आ देखियौ हँ, सबके पूरा गाड़ी दे समाज के मिल मन जाओ, बढ़ि गेलै हन तहन ओकरा ओकर। कहियौ। कहाँ के आवाज छै? आइ बा कह मैं हे कन्या, हे बाप रे बाप, ए मारे मारे, उठा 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 उठा। ई के केलका? उठो, केलका? हाँ, बाप रे बाप, अते बड़का जुलूम। हम बुझै छलियै। ए ए ए, देख देखिए, एकरा बान्हि देने छलै आ लगैया एहिमे जे छै से डुबा डुबा के एकरा मुँह के देने छै। हे, ई मुगिया छौ कता? हे मुगिया केना छौ? एकरा घीच के ला, घीच। अगना लऽ चल ने। हे, अगना लऽ चल ने। चलो चलो चलो। चल, एम्हर आब, एम्हर आब। के कहतै? बुझै है कि सबसे बढ़िया इहे छी। सबके गाड़ी बात दैत रहे हो। हमरा ए ए, कतऽ छै? ए ए, घर से निकल, निकल भाई। हमरा जाय दिअ ने तऽ मारत। ए ए ए ए, हाँ, पहिले एकरा घेर के मार एकरा, एकरा। महिला पर हाथ नहीं उठा, महिला पर हाथ नहीं उठा। महिला के हाथ काल के महिला के महिला है ना हाथ उठावे ले। ए महिला कथी मारतै? महिला कथी एकरा मारतै? ए, देखै छियै, मार लड़ै हमरासँ। मार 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 एकरा। अखन नीक लागै छौ ई? पहिले एकरा पीट, नीक लागै छौ, ना? एकरा पीट, एकरा पीट, पीट, पीट। छोड़ दऽ। ना? ना शरम होइ छै ओकरा? तोरा होइ छौ? हाँ, हमरा एकरा होइ पहिले- छै, नहि देखै छी, बाकी तऽ- ए तोरा कहै छौ मारै लए एकरा, तू मार। ए, कथी ला मारै छै? की बिगाड़लक हनी जे एकरा मारै छियै? कथी ला? कथी ला मारै छै दिन राति? काज नहि करतै तें तें ला मारै छी। तें ला मारै छी ना? चुगली लार ले तें मारै छी। तें ला मारै छी ना? हम पुतहु नहि छियै आँय? जे चुगल खोरी आर नहि छोड़ि देबै बेटी पुतहु के आचार। बात करा दियौ घरवाला से। बात करा। घरवाला से बात करियौ। हाँ, करियौ घरवला से। कहि देलियै ने हमरा घर लग फोन। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अहाँ समाज से बैठ के नहीं भगलियै। की होइ छै जे घरवाला के नंबर जे छै तोरे लग छौ? ई मनुख नहि एते छियै, जुलुम जानवर करत तऽ गाँव अहाँके छियै, चुप रहत। हाथ तोड़ि देबौ, हाथ तोड़ि देबौ, हाथ तोड़ि। की सुनतै? आब कथी कका सुनतै? नहि कर दो, कर। ए वीरेश्वर, पैर पकड़ै छियनि। हाँ हाँ, हम घंटी काका बजै छियौ। गोर लगै छै। काका, गोर लगै। अरे अहिला जन्मेने छलौ रौ, अहिला जन्मेने छलौ? आँय, 9 महीना पेटमे रखने छलौ, मरि जेबै से नहि। आइ रौ, तोरा होइ छौ जे हमर बहू हमरा मायके बड़ सेवा करैया, फोन कऽ कऽ के दिन राति कनि सेवा कर। कोन सेवा करै छौ रौ? आँय, बान्हि बान्हि कऽ गत्र गत्र लाल कऽ देने छौ। कतू ना चूल्हा मे मुँह के घसैर तोरा नहि पता छौ? अरे तोरा किछु पता नहि छौ? बताउ। ओकरा के ना पता चलते, ओकरा फोन हुनका कर देतै मालूमे तऽ नहि पता होतै। चलतै। अच्छा, की करियौ तऽ? अच्छा अच्छा, हाँ, तोरा छुट्टी नहि छौ? अच्छा, ठीक छै, ठीक। हाँ तऽ सुन न, मंगल के हम संग लगा के तोरा मायके पठा रहल छियौ। हाँ। बाहरे ओ भेज। भाड़ा किराया हमरा मोबाइल पर भेज देतै। नहि नहि, भाड़ा किराया हम दै छियौ। हाँ। ठीक। एकरा लऽ आ बौआ, समाज लोक मदद नहि करै है। देखी, यदि तोरा बहु प्यारा छौ तऽ तू बहुके लऽ कऽ अपन कतहु दोसर ठाम रह, मायके समाजो देख लेतौ, बुझलही? आ नहि तऽ मायके रखबै तऽ एहि बहुसँ कमसँ कम मायके बचा कऽ राखी। आ नहि तऽ अच्छा, एकरा अच्छा, इलाज करे ला कहना आबे ला। हिनका तऽ नहि नहि, जन्मेला के अखन कहलकै कोनो सौगात नहि जे मायके भेटलै। हमरा भेज दऽ। हाँ, मंगलके संगे एकरा भेज दऽ। आ एकरा तऽ गेला तू, बुझली ने? हँ आ पाइ कौड़ी नहि देतै तऽ एकरा कोना जे दशा होतै ने कथी जे पूरा समाज के लोग देखते बुझलियै करतै कोई नीक कहे है रह कोई नीक नहि कहै असगर रह चल एकरा लऽ कऽ चल केहन छी रहू आप फैल से बियाह भेलै तऽ कते सुन्दर रहै आब नाक टिकट जे से पर कुदै छलै ओहो से केना नहि दबतै सेन हम तऽ जाइ छियै भगताबा लगिन आ नून पढ़ा कऽ खिया देबै अपना से केना।